सभे जे है से ढक ही कऽ देने एक रत्ती दोसर जगह चलबै छी मशीन तऽ नहि होक ढक आ एक तऽ एहि मिल में जेना बज्जर खसि पड़ल है एको कोइ जे अयतियै ये धान या गहूम कुटाबऽ पिसाबऽ से नहि बुझाय कहियो बेचे लेबै हम कहैत रहै छी तऽ बुढ़वा के तऽ बाते नहि सुनलक चलू भैया हबे करे हाँ है ने मिल में चलू ना प्रेम कपार ये सुनू ना जा मिल बंदे हब हाँ मिल बंदे है अथी पिसान छलै तऽ पिसान छला हाँ कथी गहूम तऽ लाइन में धऽ दियौ ने लाइन में की लाइने में है एकोटा तब तऽ तऽ पिसान लाइन में धऽ दियौ लाइन अथी तब ओकरा पीस देबै अब पीस दियो ना अखनी चलाओ ना मिल। ए तऽ पीस दियौ ने तऽ कथी बेगर अथिये के चलै छै कि लाइन से चलै छै लाइन नहीं है लाइन नहीं है कहलियै ने लाइन अथी तब पीसब लाइन में धऽ दियौ तो एक ए, चीज हम हम कहै छी उ लाइन में कही अब बिगड़ल छो नहि बिगड़ल लागै छौ तै ने जंग तंग लागल छौ ए अहाँके ओहि टोला में घर है ना हाँ, बिगड़ले लागै ए छै तू भदैया के बहिन छी हाँ ए ये मत भाभी भदैया भैया के घर वाली है हाँ, हाँ। भौजी गोर लगे छी नीके रहू पहिले हमरा गहूम पीस दू आ ये भौजी हम तऽ अहूँ के पीस देब लाख टका लगा के पूंजी तू हमरा घर बेचबही रे तऽ केना नहीं बेचाते जखने गहूम जे कस्टमर के घुमा देते बिकेबे करते घर कथी जमीनो बिक हाँ ए रौ ग्राहक आबै छै कनी प्यार से बाजन रे। प्यार से कथी तोरा हम रहियो कहि दे अरे कलेजा की की देखबै तोरा रहियो हम कहने मिल मिल खो अथी कर हमरा आय हम रहियो तोरा कहि कि हमरा कोनो होलसेलर दुकान खोल दे तो तू मिल के खोल देलो कंपनी अभी ना ताहि खातिर मोन नहि लागै छौ बेटा के बुझला ना ए पाँच छह टोल में मिल नहीं छलै लोग के सखरा जा नहीं पड़ै काका छलै। सुन मिल नहीं छी तऽ अबै छी तऽ पीस देबऽ के चाही ने आ लागै छै लांग लांग बतियाइ छै देखो अल्टर देखो सल्टर हो बाबू देखो ई एगो दू बात। सुना ना दू पसेरी है एके कोई के पीस दिए केकरो पाँच मन हेतै तब लागतै तब तू पिसबी तू हाँ। बड़का हीरो भए गेलही ए, अकेले पीस दे खर्चा हेतै हमर तोहर काम छौ से नहि किया हे करबी। मिला तो अपन मिल कुछ हम गोर लगो छो आज के बाद हमरा मिल सबे हम बेच लेबो हम न करू जा हम बगले की अरे तोरा बाप बाबू तऽ बिकतै ही बिकतै नहि देबै कह तऽ लेबर जे करै छै लेबर राख लो तऽ मिल चलबा के ही हाँ। तऽ ये ने पीस दे बेटा गहूम बेटा के सनकी पकड़ लेना छौ कनिया कोइ नहि भेटै छै की कहब अपना सकै नहि छियै आब ठाढ़ा भेल भेल ठाढ़ा तऽ पीठी काम चोर बेटा तऽ केना ने के छै बड़े ठमिया देलही रे बड़ भारी छलै बाबा गो कथी छियो आ गहूम छियै जन आब छियै कथी हाँ। दूटा बोटा एलै तऽ ओ सांटिल भी देखा कऽ भागि गेलै कहै छलै दुइयो टा मे नहि पिसबै सात गो हेतै तब पिसबै से कहलकै हाँ से एक कहलकै। मान आती तऽ पिसतै पूरा गांव के बजा के लाबऽ हाँ। पड़तै आ ओहिके लागि। पाँच गोरा काम कतऽ से बजा के आनबै एकटा दू गो तऽ कान ये कान छियै तू। काट